आइयो एतऽ आबि कऽ बैसल छियै ताके ताके थाकि गेलियै मम्मी के एगे दा एगे एगे सुन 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 रे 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 नहि चिन्है छै हमरा ए बजे ने के दुई छी महीना 2 महीना से मारबे अगर जब तू बुझै छी। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके। देखी तऽ एकोटा के छै जा खाली माल जाल के सुरता खो न मुँह की ताकै छी बकरियो खाइ छै बरदो खो न कठुआ के मरि जेबी कैल गोल माघ से डोल रो। हाँ। कतऽ जाइ छौ न सुरसुरायल रे? नहि, काम छलै एकटा। ककरा से? छलै ने काम, एहि कथी नाम छियै ओकर, बिसरा, हम तऽ चिन्हबो नहि करै छियै, भेटल रहै। मंगला से? हँ, एहि कता घर छौ। मंगला से कि हरिया से? नहि, हरिया से। ए, हरिया से। गहूँम तऽ हम पटबै छलियै ने। हँ। तबे देखना रहियै ने, तऽ कहने रहियै आब यहाँ एकटा हँ रे। गप छलै, गाछ छलै ओकरा बड़ी नीक बेचैवला। ए। ले। घर ओहि कता छै रे, या न कता ताकै छी सुकुर भुकुर ए, ताकै एहि छी। दना नहि छौ पेड़ा जायवला? ए तक नहि छै ने, नदी छै, ए तक ई छै पेड़ा। एहि दना छै। हँ रो। नहि सुनबो हमरा। नहि, सुन न, सुन न। बड़ी हड़बड़ छै बात। बड़ा तऽ एकटा पेकार हेतौ तऽ बेचा दिहे ने। हेतै, हमरा भाँज पर चढ़तै तऽ बेचा दो। के तोरा लाबैत रहै छै। आबैत रहै छै, गाछो ताछो के व्यापारी सब बड़ा टकराइत रहै छै। आबै छौ, हमरा एखनी बड़ी हतार मे छियै। छोड़ा तऽ हरदम हतारे मे रहै और हो एकोटा के छै धियो पुतो अंगना मे छै कि ओहो छोड़ी खेत गेल छै। अरे बाप रे बाप, बल्ले बल्ले बचि गेली, बाल फँसि जैतियै एखनी। की करैत की भए जैतियै? कहै छै कतऽ गेल तऽ कतहु ने की करै छै किछो ने, फोने कए दै छियै, देखै छियै छै घर पर की केना की के रहै, एकर बाप रहै कि एकर भाय रहै। देखलियै तऽ बापे नहि हइ तऽ हमरा अन्दाज बुझि पड़ल। हँ, हेलो। हेलो। ए, कतऽ छियै एखनी? हँ, कथी भेलै? अंगनामे छियै। बाप रे, एखनी तऽ बचि गेलियै हम। की भेल यौ? हे तेरी भला माँ, हम डायरेक्टे यहाँके घरे पर चलि जाइ छलियै, बुझलियै ने। अहाँके मना करने रहू ने नहि आबै लए। से बात बुझलियै, मना केने रहियै, फेर दिल मानतै तब ने, हम तऽ चलि कहू देने तऽ। रहियै। हे, गामके तऽ कोइ देख लेतियै अरे गरे तऽ कोनो बात नहि छै, डायरेक्ट यहाँके दरवाजा पर ओ कारिये कारिये यऽ, मोटगरे मोटगरे के। बाबू छियै, हमर पापा छियै। बाप रे बाप, डायरेक्ट कालके मुँहमे हाथ देनाइ, बाप रे, हे भगवान, हे भगवान, कोनो भाजे जान बचि गेलै। आइ यौ, ओ हमरा हाथ धए लेतियै गटा तऽ हम छरपटा कऽ मरि जैतियै, घून भरि घुसकल नहि हेतियै। केना कहाँ एते हिम्मत आबै लए? हम अहाँके मना करै छी नहि आबू, नहि आबू। बाप रे, अखनी ओतऽ जतऽ सजना भेटै छै अपना ओतऽ भेटतियै तऽ अहाँके आबैके जरूरत छाती भऽ धक गेल। धक करैए यार, अखनी बुझियौ पूरा एकदम। मरि जो, धक धक करै छौ। वाह, ओ तऽ कोनो कोनो बहाना लगा देलियै। हम कहलियै ओहि कता गाछी वाला एकटा छलै, ओ कथी नाम छलै, हरिया नाम छलै, ओकरे घर पर जाय लए हरिया छलै। भैया खा गेल री? ओकरे नाम कहि देलियै। गो हे भगवान, कोना के तऽ बचि गेलियै अखनी। यहाँ यौ ने तऽ। कतऽ? भेटू नहि एतऽ, बान्ह पर छियै हम। बान्ह पर? हँ। एखन बाबू अंगना मे रहै ने दुआरि पर? दुआर पर छलै, बरद के कथी ओढ़बै छल यौ ने। ना, अखनी हम नहि जायब, पापा या दुआरि पर तऽ हम नहि जायब अखनी। पापा छै तऽ ओ नहि बुझै छै कोनो। ओ ना, देखो हे, पापा हमर एहन छै ने, कतौ निकलऽ लगै छियै ने तैयार भए कऽ तऽ पापा बिलाइ जकाँ रास्ता काटैत रहै छै, बुझलियै? आ ओ शंका अहिना करैत रहै छै करैत पापा। रहतै। यहाँ यौ ने, हम देखियौ ओते जाड़मे भोरे निकलल छै, एखनी जाड़ से कनिये ठक काल ठक रुकू ने, कापै। आधा घंटा, देखू ने पापा कतौ चलि जेथिन खेत और दिशा तऽ हम चलि आयब। अच्छा लिअ तऽ, ओहिठिना हम बैठै छी। हँ, बैठू, हम चलि आयब। लिअ, हम लिअ, राखै राखू छियै। तऽ बाप रे बाप, इहो हमरा परेशान करि कऽ राखने रहै छथिन। पापा हेतै दुआरि पर, कते बात बजतै, हमरा देखि जेतै, गेल हेतै कतौ। जाइ छियै हमहूँ, बैग तैग लेबै, चलि जेबै। कते दिन बस आइ भेटै लए आबै छै, एबे करै छै। देखी तऽ मरि गेलै ये बकरी, छै कोइ अंगनामे? गे दा गे, गे फूल चोबी। कथी भेलौ? छोड़ी तऽ धड़फड़ धड़फड़ करै छै गे, बकरियो के कोनो गहूम मे दान आबी गे। चश्मा। बान्हल बान्हल बकरी मरि गेलै भरि दिन कथी? की बात? जाड़मे। बकरी के दान आबी कोनो अपने गहूम मे धए दियै। ना, हमरा नहि आतो, हम बजा दै छियै काम छै। कतऽ चलि दै छियै एहन फिट फिट आबे गे? बजा दै छोड़ा, हम रास्ता छोड़। सुन ने गे, बाजार जाइ छी, तोरा घर में काम धंधा छेबे ने करो, बाजार जाइ छी। बाजार। छोड़ी के आदत खराब भए गेल छै, जो जो। हम नहि तो बकरी, हम साथी सब हमर यार सब जाइ छै बाजार। कतऽ काम जाइ छै, काम छै गो। तू बुझै मोबाइल छी नहि जे देबै। आइ काल्हि जमाना खराब छै। जमाना लोग लागि खराब, हमरा लागि खराब। दहे के सुन। भाइ, भाइ, छोड़। एके बात बुझ ना, बात के ना बुझै छी अखनियो। मम्मी कतऽ गेल गो? क्या मम्मी रहै छौ घर में तऽ एते ओहो जे गेलौ तिला संक्रांत में गेले तो छौ। तू की करबी बेटा? तू लए के जो, हम नहीं। हम जेबै दुआर पर माल जाल के तऽ हम देखिए, लेकिन तू बाजार जाइ छी, साथी सब जाइ छौ। ओ भौजी कहि देता अंगना घर तोरा से सुन तू के चल छौ समसाल दै खराब छै देखी तऽ हम जे बाजार जाय ले जो। समसाल खराब छै दुनिया रे से बात नहि छै गे बियाह के करे के योग भेलियै अखन आब के खटखट तू एना बाजार में बोयाल कथी घुरबी करी बियाह करबा बियाह करे को तोरा जे छै ने ओते टेंशन नहि छौ टेंशन हमरा कपाल पर हमरा बोझल तऽ छै छोट टेंशन हमरा नहि छै टेंशन हमरा कथी बुझलियै ने हमरा कपाल पर टेंशन बोझल छै पढ़बै लिखबै ना खने बियाह कर लेबै नहि करबही तऽ लेकिन एना बाजार ताजार परसू तऽ गेले रहे तऽ की करे जाइ छी काम छै तऽ जाइ छियै। तऽ जो लेकिन सवेरे चलि आबिह जाइ छी हमही बकरी खेत में चल बकरी ई बकरी तऽ हमरा खराब सवेरे आबि गे कथी के धड़फड़ छै कथी के धड़फड़ छै थाह नहि भेटै कहना रे टाल ल छियै टाले ल छै कि कतऽ आओर छै थान ल छै ओहो एकदम के डरबुक छै टाले ल हेतै शायद देखबै देखै छियै कहाँ छै टाल सबटा ढेरीके ढेरी टा टाल छै छओ सात टा टाल छै आब कतऽमे टालमे ताक ने फुरबै लोगो देखतै तऽ की कहतै चल ने आइ काल्हि लोग रहत ने जे खसल एक बीत जाइ छियै ओहि परतीये पर टाले ताले लए ठोकि देबो चढ़बी तऽ चढ़बी ने तऽ मरबी जेबही कतऽ ओहो बकरी काल भए गेल छी तोहूँ हमरा एकटा आइयो एतऽ आबि कऽ बैसल छियै ताके ताके थाकि गेलियै हक सक करै छियै भागि गेलियै भागि कऽ एलियै कोइ रहबो करै छै पप्पा रहै अंगनामे अहाँके कहू कए दिना मना करलहुँ से नहि आबू अंगनामे जोशमे होश गमाए बैठै छी अहाँ हे हम किया ने गेलियै अंगनामे से हे सही चल बात अहाँके ठीक नहि क्या से देखै छी अहाँके एतऽ आबि कऽ बैठ देखू भेटलू तऽ तऽ यहाँके फोटो देख देख कऽ तखनी से हमरा देखैत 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 यहाँके जेना अनहर भए गेल आइ खाना हे एक दे एना हुलकी मारै छै एक दे एना हुलकी मारै छै कखनी एतै कहू कखनी तऽ हमर बाबू कोनो समाजसँ बाहर छै पहाड़ पर्वत पर घर बना लेने छै जे कोइ नहि देखतै बाबू हमरा जे अखन किछो करिते डाँटितियै तऽ केना हेतै से कहू तऽ देख लेतियै अहाँके तऽ हे लिअ ने गलती भए गेलै ओते नाराज नहि ने रहू गलती होइ कथी छै के हड़बड़ रहै बात बुझू ने एक रत्ती आउ ने एहन कहै छै देखियौ ने हमरा यहाँ बगैर नहि बर्दाश्त होइत रहै छै ताहि दुआरे हे देखियौ ई फोटो देखैत रहियै दुनू गोरा एकदम गपशप करैत रहियै बुढ़बाके बात छोड़ू ने कोनो भागैवला छियै हमे बान्हि दै छौ एहिठिना चढ़ नहि चढ़बही तऽ अपन मोर ठोकल रह एहिठिना ओना कथी गुन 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 होइ छै प्रेम केने छी चोरी नहि ने केने छी डाका नहि ने डालने छी तऽ घरे पर जाके प्रेम होइ छै मर्डर नहि ने केने छियै टाला दोगमे जाड़ा महीना सब लोग घरमे छै एहि टाला दोगमे कथी गुनगुन होइ छै तऽ मर्डर नहि करने छै तऽ घर पर जाके घरे चलि अयथिन पाहुन जगह बैठ कऽ खेती रहै से नहि छै दिमाग खराब जवानी हमरा अखन पापा आबैत खुमा कते किच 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 करलकै ने से मत पूछ हम अहाँके कहै छी हम जखनी निकलै छी तखनी बिल्ला जकाँ पेड़ा ता काटना पड़ै यहाँ के पापा एहन जुआल यऽ तऽ बाप रे साँढ़ एक बेर जे ओकर रीस देख जेबै ने तऽ जिंदगी में हमरा से ताकबो नहि करबै अहाँ बाप रे तेहन छै साँढ़ देवता नहि तऽ फूलि के बाप रे ओते मोटायल अछि की एक बेर अहाँके अहाँके धकल जायत ने तऽ अहाँके एकोटा हड्डी नहि रहत सही उ सलामत एना के ताकलकै ने रामो राम हे भगवान कसम कहै छै हमरा तऽ जी उड़ि गेल तैयो तऽ चलि जाइ छी जी उड़ि जाइ छी भागलियै हकसक कए कऽ थाकि गेलियै ओतने दूरमे दौड़ बड़ दैते दैते जे हमरे छौड़ीके आवाज जकाँ लगै छै कहलकै बाजार जाइ छियै एहि टाल दोगमे ओ छौड़ा हम खेलनाके आवाज सुनै छियै ओ छौड़ा हमरा द्वार तक पहुँचल छलै तब यहाँ लए फोन केलहुँ सुनू ने चलू ने आइ पिक्चर देखै जाइ छी। आओर हँ बड मन भेल छै कहलियै पिक्चर देखबै आइ एकदम दामी पिक्चर दुनिया जमाना देख केहन बीतै छै केहन के छौड़ी हाथे हाथ हमरा ठकि लेलकै कहै छै पापा जाइ छियौ बाजार आ बाजार की जेतै टाल दोगमे भाग तऽ हम बकरी ठोका ने चलि एलियै तब ने देखै छियै फिल्म लगल या कोन फिल्म लगल छै प्यार किया तो डरना क्या जब प्यार छी किया हम नहि देखबै एहन प्यार किया तो डरना रोमांटिक फिल्म छै नहि नया फिल्म देखू कोनो चल नया मे कुरस नहि भेटत अहाँके तऽ सोचे पुरना जकाँ जाब दुनू गोड़े छियै प्यार करै छियै तऽ प्यार मोहब्बत वाला फिल्म देखबै तऽ ओहिसँ की होइ छै तऽ हौसला बढ़ै छै प्यार केना कयल जाइ छै केहन के इजहार कयल जाइ छै केहन के मेल मिलाप होना चाही केना प्यार ओहि करै छै हिसाब तोरा था नहि छौ से नहि ई देखियौ ओ तऽ दोसर सिस्टम ई अपना सबके भए गेल दोसर सिस्टम फिल्म देखबै फिल्मी स्टाइलमे चलतै प्यार मोहब्बत गाम घरमे फिल्मी स्टाइल से नहि चलै छै बाबू ई सोचबो नहि करियै कहियो फिल्मी स्टाइल एके दा एके एके सुन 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 रे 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 ओना सुन ओना सुन न दाइ गे तू कहली बाजार जाइ छियै इएह छै। ई एहिठिना कोन कोन तरकारी भेटै छै दैया गे? कहाँ जो साथी सब चलि गेलै। ई कोन मार्केट छियै? Mini market? नहि, आबैत रहियै, कहलियै कि अपन बाड़ी देख लै छै, तऽ ई भेट गेलै ने, तऽ ओकरासँ गप कर लागलै। के छियै ई? अपने गाम के छै, ओहि टोल के छै, लेकिन बुझलियै दाइ गे। हँ। तू तऽ हमर बेटी छी। हँ। लेकिन एकटा बात तऽ बुझही के तऽ कहलको जे हम तोहर बेटी नहि छी? नहि तऽ इएह बात कहलियौ जे तू जते बुझै छी, तोरा से तऽ बेसी ने तोहर बाप बुझैत हेतै? आँय? हँ। तोरा से बेसी ने तोहर बाप बुझैत ए, जाइ हेतै? छै, गोर लगै छै हमरा। सुन जाइ न छै। सुन न, तब चलि जिह। सुन, कहै छियौ, जब तोरा ई प्रेम छौ, जकरे ऊपर में बेटी रहै छै वएह बुझै छै जे कते भार छै कपार हम पर। नहि नहि छी कोइ ने हमर। एकटा इज्जत बनबै के लेल पुष्टो पुष्टा लागि जाइ छै, लेकिन बनायल इज्जत के तू जे आखिर हम देखलियै, यदि दोसर गोटे देख लेतियै तब की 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 हालत हेतियै से पहिने कहतऽ। हम अंगना जाइ छियौ। नहि, बुझि गेलियै, तू अंगना जे। सुन न देख, आखिर उ दोसर गोड़क धिया पुता, लेकिन तू तऽ हमर बेटी छी। छियौ ने। कमती में तऽ विचार करना चाही ने जे बनायल इज्जत के हम पानि में नहि फेंकी। तऽ कहाँ फेकै कि हमरा छियौ? 5 लाख टका तीरे के या 5 लाख 2 लाख खर्चा करे के औकात नहि छै हमरा? तऽ हम कहाँ तोहर इज्जत के फेकै छियौ? सुन, कतऽ रहै छी? कोन काम से बाबू, ककरा से जादे ना। ककर बेटा छी? 10 जन के। दसन के। की नाम छै? राम खेला। ए, तोरा बापके के नहि चिन्है छै, लेकिन तोहाँ जे एकटा बात कह तऽ तोरे घरमे यदि बेटी बहिन हो तऽ तू की सोचि कऽ की काम करबही? ककरो प्रतिष्ठा, प्रतिष्ठा छियै कि नहि छियै? हाँ। तऽ जब छियै, कते दिनसँ चलै छै ओ खेल? आँय? नहि चिन्है छै हमरा। ए, बजै ने। के 2 महीना। 2 महीनासँ। मारबे एकरा। जब तू बुझै छी जे 2 महीना से चलै छै गे, हमरो तऽ कहना छै, आखिर हम बाप छियौ ने। हम कहाँ बिसरि गेलियै। बिसरि गेली? डर लगै छै कहै तोरा। डर लगै छौ कहे? राक्षस जकाँ लगै छी कतौ। लेकिन एकटा बात कह तऽ, यदि एहि ढंगे जे काम करै छै, यदि कोइ देख जाय तऽ की कहतै लोग? हमर बनायल इज्जत पानिमे जेतै कि नहि जेतै? हाँ, कहलियै एना के चोरा चोरा के नहि भेंट घाट करबै, तोरे तोरे डर से हम एना। बियाह यदि कए दियौ तऽ ओकरा तू छोड़बही? ना, हमरा बड़ पसंद छै। यदि तोरा बियाह कए दियौ तऽ तू छोड़बही नहि? नहि छोड़बै। चल, तोरा घर पर आबै छियै। अब तोहर बाप से बात करबै, तू अपन गार्जियन से बात करिह। अरे सुन। हाँ। गार्जियन से बात करबही? हाँ, जाइ। आँय? अखनी तुरंत। तऽ बियाह में नहि ने लेन देन वाला बात छोड़ि दिए, दहेज के हम पूरा खिलाफ लोग छी। नहि, लेन देन के बात हमरा नहि छै, बाबिये कहते हे। हमरा। बाबू बाबू वाला बात नहि कर। पसंद हमरा छै, हम हम करबै। जाइ छियौ बाबू। नमस्कार। नमस्ते। हम राम खेलान। हम फुलचोबी। हम रामचंद्र। हम सब कॉमेडी टीम जे ई वीडियो बनेलहुँ हँ, एगो मनोरंजनके रूपमे मात्रे बनेलहुँ। अपने सब देखू, मनोरंजन लिअ। एहन वीडियो जे हमसब बनेलियै, ई सब हमरा यहाँके समाज पे से खराब वाला बात छी, नापसंद वाला बात छी, समाजके खिलाफ छियै ई। यहाँ सब मात्रे मनोरंजनके रूपमे मात्रे देख कऽ ओकरा भुला जेबै। हमरा सबके ठामे ओकर विपरीत बनबै छै, एना नहि होना चाही कहि के। जी। से बात। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगत, लाइक शेयर सब्सक्राइब करिए टा देबै। और कोनो किसिमके जे ओहूसँ बढ़िआँ बढ़िआँ वीडियो देखैके हेतै तऽ कमेंट द्वारा जानकारी कए देबै। नमस्कार। नमस्कार। और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।